मिथिला भूमि लेल नवल बिहान छी। मान छी, मान छी, हम मान छी। मिथिला भूमि लेल नवल बिहान छी। मिथिला भूमि लेल नवल बिहान छी। बहे हिमालय के गोरा में सुरसर को सीधा लेलन माइक गर्भ सा माँ जानकी अवतार। बहे हिमालय के गोरा में सुरसर को सीधा लेलन माइक गर्भ सा माँ जानकी अवतार। अपन भाषा संस्कृति के पहचान छी। वाह। अपन भाषा संस्कृति के पहचान छी। मिथिला भूमि नवल बिहान छी। मिथिला भूमि लेल नवल बिहान छी। आबी राजा सले पार्वती के नैहर जैठा धरती मिथिला दे। गौरव दीना भद्री आबी राजा सले पार्वती के नैहर जैठा धरती मिथिला दे। गौतम कपिल कनाथ मंडन के ज्ञान छी। गौतम कपिल कनाथ मंडन के ज्ञान छी। मिथिला भूमि ले नवल बिहान छी। ओ मिथिला भूमि ले नवल बिहान छी। हो विकास एहि धरती के से अछि हमर उद्देश्य। उद्योग संजाल बिछै करी किछु तेहन विशेष। हो विकास एहि धरती के से अछि हमर उद्देश्य। उद्योग संजाल बिछै करी किछु तेहन विशेष। जाति धर्म नहीं जानी हम मैथिल के संतान छी। मिथिला भूमि लेल नवल बिहान छी। ओ मिथिला भूमि लेल नवल बिहान छी। बहुत सुंदर, बहुत सुंदर वीरेंद्र सर जी, बहुत सुंदर अपने के गायकी। सुमन जी, हमको बहुत बहुत धन्यवाद। और लाइव में देखे वाला सबके धन्यवाद सेहो कऽ देल जाय अपना तरफ से। लाइव छलहुँ एखन सर। जी जी जी। लाइव में देखे वाला संपूर्ण सबके सेहो एक बेर धन्यवाद अच्छा, कऽ लाइव देल जाय। लाइव केने छलहुँ, लाइव केने छी तऽ ठीक छै। सबके नमस्कार फेर से। जी जी जी। हमरा दिस से आब की विशेष कही, एखन रिकॉर्डिंग में व्यस्त छी। जी। लाइव जे देखना छी हुनका सबके प्रणाम। और अपने लिरिक्स लऽ के आउ, आ हिनका सबके बिना म्यूजिक के एक दू लाइन सुना देल जाओ, से कमेंट आयल अछि। मान छी हम, मान छी हम, मान छी। मिथिला भूमि लेल नवल बिहान छी। बहे हिमालय के कोरा में सुरसरी कोसी धार। लेलन माइक के गर्भ सौ माँ जानकी अवतार। बहे हिमालय के कोरा में सुरसरी कोसी धार। लेलन माइक के गर्भ सौ माँ जानकी अवतार। अपन भाषा संस्कृति के पहचान छी। मिथिला भूमि लेल नवल बिहान छी हो मिथिला लेल वीरेंद्र झा प्रणाम छी। धन्यवाद। वाह वाह वाह, बहुत नीक, बहुत नीक। बहुत सुंदर। और रिकॉर्डिस्ट के रूप आब में एखन छला कोसी है किनारे हैत फेरसँ। जी, कोसी किनारे वाला मात्र एक लाइन सुना दियो। कोसी किनारे हमर गाम रे, कोसी किनारे हमर गाम रे, जतऽ कोयली गबै नित गान रे। धन्यवाद। एखन रिकॉर्डिंग के बाद सुनब। जी जी जी। बहुत बहुत धन्यवाद। सबगोटा जते भी अपने सब लाइव देखलियै, लाइव के शेयर कयल जाय। और बहुत नीक अपने सबके गीत सब आबि रहल छै और नव हुए जा रहल मिथिला रत्न वीरेंद्र झा जी के अपने सबके लाइव देखेलहुँ। और आजुक हमर संगम सीरीजमे हमसब छी, संगम सीरीज विराटनगर में, और बहुत नीक नीक गीत सब रिकॉर्डिंग हुए जा रहल छै वीरेंद्र झा जी के। और बहुत रास अपने सबके रोमांस के लेल से सब गीत सब बनै लए जा रहल छै। और वीरेंद्र सर जी से एक दू लाइन हिनका मिथिला रत्न के सेहो जे एखन शुभकामना दैत जे घोषणा भेलनि यऽ ओहि विषयमे दू चारि लाइन, एक दू लाइन बात करी। सर, अपने एक बेर बैसल जाय। हम एहिठाम छी, हमर ओम भाई छथि। नहि नहि, रिकॉर्डिस्ट भाई, भाई छी। और रिकॉर्डिस्ट ओम भाई छथि, बहुत रास साथी सब छथि, कर्ण भाई सब छथि, सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। सर, अपने मिथिला रत्न सेहो हुए जा रहल छी और अपने के पत्र आयल छै, तऽ एहि विषयमे अपने केहन तरह के दू चारि लाइन बात सब साथी हमरा सबके एहि कहै सबसँ चाहब? कोनो फील नहि है। मिथिला रत्न भेटा नहि भेटा, सम्मान करी नहि करी, हमर काम छी, हमर जन्म भेल यऽ गीत गाबैके, हम गीत गाबिते रहब जाबत तक आर्य घाट जायब। रहि गेलै मिथिलावासीके ई धन्यवाद दै छी जे अहाँ सब एते हमरा लाइक केलहुँ या हमरा जगह देलहुँ, प्लेटफॉर्म देलहुँ, जे आइ मिथिला रत्नसँ 6 गोटे सम्मान भऽ रहल छी 22 दिसम्बरके, तऽ ताहिके लागि सबके आभार रहब। अहिना हमरा पसन्द करैत रहब, अहिना प्रेम मिलबाक चाही। अहाँ सबसँ किछु तऽ मांगै नहि छी हम, तऽ बस एतबा प्रेम करैत रहबै, बस हम गीत सुनबैत रहब, से अपेक्षा। धन्यवाद। और अपने के एकटा गीत छलै से सर के सब सब सबके अपने sir please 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 Vidyapati Maithil कवि एक लाइन सुना दियो। विद्यापति मैथिल कवि, मैथिल कवि विद्यापति, कवि कोकिल कोकिल कंठी हो, कवि कोकिल कोकिल कंठी, विद्यापति मैथिल कवि, विद्यापति मैथिल कवि, मैथिल कवि महाकवि। बहुत रास धन्यवाद। और अपने के बहुत रास गीत सब सर आबि रहलै यऽ, सब गोटे के ई जानकारी सेहो हम करा दै छी। और आइ कोसी किनारे वाला गीत के रिकॉर्डिंग से छी और ई एल्बम पूरा संग्रह छै, 10टा गीत के एल्बम छै ई पूरा। और धीरे धीरे कए के एतै, कियाकि एखन यूट्यूब के दुनिया छै, एल्बम के दुनिया नहि छै, ई पूरा संग्रह छै। और शैलेंद्र विश्वकर्मा सर जी सेहो लाइव के देख रहल अछि, हुनको बहुत बहुत धन्यवाद। भानु नारायण जी देख रहल अछि, रूपेश सिंह जी देख रहल दिल अछि। के बात सजनी दिल सँ कहै छी, शैलेंद्र सर के छी गाना। जी, शैलेंद्र सर के लेल गुनगुना देलियै, बहुत बहुत धन्यवाद। और अपने किछु कहऽ चाहब सर हिनका सबके? जी नहि, बस एहिना हमर प्रेम बस देने छथि तऽ हम ककरो किछु कहिए नहि सकै छी। नहि देने रहितै तहन हम कहितियै हमरा दैत रहू, हमरा देनिये छी अहाँ सब, हम ओही प्रेम लए कऽ जी सकै छी हमेशा, बस एतबा प्रेम रहबाक चाही, बस एहिसँ बेसी की रहतै। जी धन्यवाद, सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और लिअ तऽ एतऽसँ लाइव के एंड करै लए जा रहल छी। सम्पूर्ण सब गोटे के धन्यवाद, जते आदमी लाइव के देख रहल ये एखनो सबके बहुत बहुत धन्यवाद। और एतऽसँ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।